नमस्कार, टीवी टुडे के स्पेशल जितिया रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। हम चांदनी अखन हम जनकपुर के सबसे जे नाम चलल पोखरि नोचा पोखरि लग में उपस्थित छी, जे सखी बहिनपा एकदम जे समूह के कहल जाय तऽ पूरे भारत में एकदम नेपाल में एकदम प्रसिद्ध भऽ चुकल अछि। सखी बहिनपा में सैकड़ों महिला सबके जे छै से हजारों महिला सबके समूह बनल अछि आ ओहिमे सब मिथिला में होबऽ वाला कार्यक्रम पाबनि सबके जे छै से ओहिमे विशेष कऽ कऽ प्राथमिकता दऽ रहल छै। किएक तऽ अखन देखल जाय अगर तऽ पर पाबनि के आ कल्चर सबके कोनो भी चीज में देखाबऽ के प्रयास नहि करै छै, लेकिन सखी बहिनपा एकटा एहन समूह छै कि अपना मिथिला के जतेक कल्चर जतेक पर पाबनि छै से सम्पूर्ण के समेट कऽ जे छै से हरेक कार्यक्रम ओहि द्वारा उजागर कऽ कऽ देखा रहल छथिन। जेनाकि अखन मिथिलाञ्चलमे सब पाबनि एकदम जखन जे ई लग पाँचे अयलाके बादमे सब पाबनि अखन जे छै धमाधम आबि रहल अछि। जेनाकि चौड़चन भऽ गेल, अखन जे छै से फेरसँ जितियाके एकदम उत्साह जे छै से छा चुकल छै। ई जितियाके लऽ कऽ जे छै से महिला सब राष्ट्रीय विदाके मांग सेहो केने छलखिन। ई जितिया पाबनिके लऽ कऽ अखन नोचा पोखरि पर सखी बहिनपा सब जे छथिन से आबि कऽ अखन मना रहल छथिन। एहि क्रममे हमसब एहिठाम जे जितवाहनके जे जितियाके की महत्व छै, ई पाबनि किया कयल जाइ छै, तऽ एहिके सन्दर्भमे हमसब सखी बहिनपाके जे छथिन जे समूहके महिला सब हुनका सबसँ बातचीत करब। ई कहल जाय तऽ ओना जितिया पाबनि ई महिलाके खास कऽ कऽ करऽवला पाबनि छै मिथिलाञ्चलमे आ ई पाबनि एकदम जे महत्व अटूट कहल जाय तऽ ई पाबनिमे जे निराहार 24 घंटासँ बेसी जे छै से भऽ जाइ छै। कहियो कालके भऽ जाइत रहै छै कि 36-36 घंटा 48 घंटाके पाबनि, लेकिन तब ई जितवाहनके पर्व जे छै से एहिठामके मिथिलानी महिला सब कऽ कऽ अपना बच्चाके लेल जे हुनकर कहल जाइ छै जे एहि बेरमे खरजितिया सेहो पड़ि रहल छै, तऽ एहिठाम हमसब जितियाके बारेमे विशेष जानकारी लेब। जे अखन देख सकै छी एहिठाम हमरा सबके बैकग्राउंडमे जे एहिठाम एकदम सबगोटा अपन जे मिथिलाके परम्परासँ जे चलि आयल साड़ी हरेक चीज सोहागके प्रतीक लगा कऽ आयल छथिन आ एहिठाम हुनका सबसँ हमसब बातचीत करऽके प्रयास करब जे खास कऽ कऽ अपना सबमे मिथिलामे जे ई जितिया पर्वके लऽ कऽ की महत्व छै, तऽ हमसब एहिठाम बातचीत करऽके प्रयास करब। तहिना हमरा सबके बीच में जे एकदम चिर परिचित व्यक्ति छथिन बिंदु झा जी, हुनकासँ बातचीत करब। ई सखी बहिनपा में एकदम अपन सक्रियता देखबैत रहै छथिन, तऽ हमसब बातचीत करैके प्रयास करब कि एहन एहन पाबनि सबके जे छै से अपन कार्यक्रम कऽ कऽ सखी बहिनपा द्वारा की देखाबऽके प्रयास करै छथिन। बिंदु जी, अपने के स्वागत छै। धन्यवाद। ई सखी बहिनपा द्वारा देखै छियै हरेक पाबनि सब करै छियै, खास कऽ कऽ अहाँ सब ई करऽ के की छै, मतलब सखी बहिनपा द्वारा किया दोसरो ठाम मंत्रालय छै, स्थानीय सरकार छै, अन्य अन्य सर संस्था छै, ओहि सबके द्वारा ई पाबनि सबके उजागर होबक चाही, लेकिन सखी बहिनपा द्वारा हरेक पाबनि के देखै छी प्राथमिकता देल जाइ छै। ओकर कारण ई छै जे एहिठमनके जकरा प्रदेश सरकार कहबै तऽ प्रदेश सरकार जे छै से अपन मैथिली अपन मैथिली समाजके जे पाबनि तिहार अपन परम्परा संस्कृति जे छै ओहि तरफ प्रदेश सरकारके कोनो ध्यान नहि जाइ छै। ई सखी बहिनपाके मार्फत करऽके एकेटा मेन उद्देश्य छै जे जगह जगहपर हमर जे छै से मिथिलाके परम्पराके पहिचान हुए, जेना अन्य अन्य क्षेत्रके अन्य अन्य परम्परा सब जेना हावी भेल जाइ छै हमरा सबपर, तहिना हमहूँ सब एहि माध्यमसँ कार्यक्रम कऽ कऽ एहि सखी बहिनपाके माध्यमसँ कार्यक्रम कऽ कऽ देश विदेश तक अपन जे छै से जितिया पाबनिके जे एकर महानता छै, जे एकर भूमिका छै, एकर जे महत्व छै, केनाके कतेक कठिन व्रत छै, किया कयल जाइ छै, विभिन्न कारणवश छै, ई सबटा देश विदेशमे अपन संस्कृतिके पहुँचाबऽके लेल एकटा बात। दोसर बात, हमर अहाँके धियापुता सब आब अपन संस्कृतिके बिसरि कऽ पहिरन ओढ़नसँ खान पीनसँ लऽ कऽ आब ओकरा से दालि पूरी नहि नीक लगै छै, चाउ चाउ मोमो नीक लगै छै, अपन पाबनि तिहार नहि नीक लगै छै, आ ओकरा सबके क्रिसमस डे नीक लागऽ लगलैए। ताहि दुआरे सखी बहिनपा एहि कार्यक्रमके हेतु अपन बाल बच्चामे नीक सन्देश सेहो देबऽके प्रयास कऽ रहल छै जे हमर बाल बच्चा अपन खान पान जेना मड़ुआ रोटी हमसब रखने छी, ओलके चटनी रखने छी, दही चूड़ा छै, माछ भात छै, अपन खान पान पर के आगू बढ़ाबी, अपन वेशभूषा, अपन पाबनि तिहार लऽ कऽ हमर सबके धियापुता आगू बढ़य। इएह जे छै से सखी बहिनपाके उद्देश्य छै, आ हमसब एहि दुआरे करै छी। आ एहिमे हमरा सबके संघ संघ सरकार तऽ हमरा सबके किया सहयोग करत, प्रदेश सरकार हमरा सबके सेहो नहि सहयोग कऽ रहल छथि, आ कोनो भी जेना नगरो वार्डो हमरा सबके केओ सहयोग नहि कऽ रहल छथि। अपनेसँ हमसब सहयोग उठा कऽ अपने सखी बहिनपा अपना अपना तरफसँ जिनका जे जुड़ै छनि सहयोग उठा कऽ हमसब ई कार्यक्रम करै छी। सेहो बातके जानकारी केला, इहो बातके एकटा अन्यथा प्रचार भऽ जाइ छै जे सखी बहिनपा एहि काजके लेल फलाँ फलाँ ठमनसँ उठेने छलै, ओहो अपवाद सब नहि आबै, सेहो ताहूके लेल ई बात हम कहि देलहुँ। जी बहुत बहुत धन्यवाद बिंदु जी। कियाक तऽ वास्तवमे सखी बहिनपा अपनामे बल भरे ओ सब 2 रुपया 1 रुपया थपि कऽ चन्दा लऽ कऽ ई कार्यक्रम जे अपना मिथिलाके कल्चर जे नहि मरे, अपना मिथिलाके कल्चर झरबाक चाही। आ मिथिला अंचल अगर चिन्हायल छै कतहु ने कतहु जाकऽ, तऽ इएह चीज जे मिथिला अपना आपमे एकटा महान छै। सबसँ अगर मिथिला अंचलमे पाबनि होइवला ठाउँ अगर छै तऽ ओ मिथिला अंचल छै। हमरा सबके बीचमे एक आदमी सेहो जुड़ल छथि जे गायक सेहो छथिन, आ हम मिथिलाके बारेमे हुनकासँ हमसब जानकारी लेब। आ तहिना देख सकै छी जे एकदम ई सब अपन मिथिलानी ड्रेसमे मिथिलानी लिबाजमे आयल छथिन। ई संगीता दीदी छथिन जे एकदम सुरके धनी, तऽ बातचीत करब हिनका सबके समग्रमे स्वागत करऽ चाहबनि। संगीता दीदी, केहन लागि रहल छै अखन जितिया के अहाँ फंक्शन में आयल छी, जितिया पर्व विशेष अहाँ सब अखन कऽ रहल छी, केना लागि रहल छै? बहुत नीक लागि रहल छै। अपन संस्कृतिके लेल हमसब आयल छी जे मतलब जकरा केओ भूलिओ जेथिन तऽ हमसब भूलऽ नहि देबै, ताहि दुआरे हमसब ओकरा जीवित रखबै। एहि दुआरे सखी बहिनपा ग्रुपमे ई सब कऽ रहल छी, ओहिमे हमहूँ सब छी, तब हमसब एतऽ आयल छी। संगीता दी, हम अहाँ संगे सुर के धनी छी अहाँ, हम चाहब कि जितिया के 2 लाइन अहाँ गुनगुना दी जे अहाँके सुर सब गोटा सुनै छै तऽ एकदम जे पहिलका। हाँ, ई संगीता जी छथिन, हम चाहब जे अहाँ जितिया के लेल 2 लाइन गुनगुना दी। चलू चलू हे सखी बहिनिया, चलू चलू हे सखी बहिनिया, पोखरी के घाट पर, पोखरी के घाट पर तेल खर चढ़ायब, पोखरी के घाट पर तेल खर चढ़ायब, आजीत वाहन बाबा के पूजा से हो करब, आजीत वाहन बाबा के पूजा से हो कर, चलू चलू हे सखी बहिनिया। हाँ हाँ, तहिना देख सकै छी जे ई संगीता जी छथिन, ई आरती जी छथिन, आ ई अनिता जी छथिन, आ ई भारती जी जे ओना हम कहब अपन तऽ नाम अपने कहै छी। सहकर्मी छथिन, भारती चौधरी जी एकदम सब किछु में जे एकदम आगा रहै छथिन। भारती दीदी, अपना कनिक हम चाहब जे ई जितिया पाबनि किया कयल जाइ छै मिथिला में, ई महत्व की छै से हम चाहब जे कनिक अहाँ जानकारी करा दी छोट में। इस पाबनि छै मातृशक्ति, मातृशक्ति छियै, बुझलियै? पुत्र प्राप्त के लेल, संतान के दीर्घायु के लेल ई पाबनि कयल जाइ छै। जी, एकर विशेषता कए दिन इएह छै। केना केना करै छी अहाँ सब? विधिवत नहा से पाबनि से पहिने एक दिन नहेलक खेलक, तेल करी पोखरि पर चढ़ेलक, वएह विधि अनुसार जेना तेल खरी हमसब पोखरि पर पबनैतिन सब एक दिन पहिने चढ़बै छी, वएह झाँकी हमसब सखी बहिनपा मे देखा रहल छी। ई नहि छै जे हमसब उसरग करै छी पुसरग करै छी, ई झाँकी हमसब देखा रहल छी जे नहा कऽ खाइ छथिन पबनैती सब, तेल खरी चढ़बै छथिन पात पर, ओ हम अहाँ सबके अगिला पृष्ठमे आब देखायब, अखन नहि भेलैया। ओ झाँकी रूपमे देखायब। एक दिन पहिने जितिया से एक दिन पहिने नहान खान होइ छै, जाहिमे पितर के सेहो स्मरण कयल जाइ छै, जेना पितराइन खाइ छथिन हुनका नामसँ, वएह सब कयल। जी, हम चाहब जे भारती दी एकदम सुर के धनी सब गोटा अपना आप में छी अहाँ सब, तऽ हम चाहै छी कि अहाँ खास कऽ कऽ जे सबसँ स्पेशल एकटा कोनो एहन गीत छै अपना सबके जितवाहन के तऽ सुना दी। जितवाहन के गीत तऽ की कहियौ, सब गीत में सबसँ पहिने की भऽ जाइ छनि, हर हर महादेव। महादेव के जा धरि पूजा नहि होइ छनि ताबे किछु नहि होइ छनि, ताहि लए ई सब गोटा के अबैत हेतनि तऽ हमसब सखी बहिनपा छी, 4 गोटा मिल कऽ जे गीत गेबै ओते आनंद एतै, एक गोटा मे नहि एतै, तेना जे एको एको लाइन के गेबै एतै तऽ बहुत। जी, हम चाहै छी कि जे अहाँ सब गाबी। हम आनंदे रहबैयो बम भोला के दरबार में, आनंदे रहबैयो, हम आनंदे रहबैयो बम भोला के दरबार। पहिल मांगै छी अन्न धन लक्ष्मी, दोसर मांगै छी पुत्र हर हर। पहिल मांगै छी अन्न धन लक्ष्मी, दोसर मांगै छी पुत्र, तेसर मांगै छी निरमल काया, तेसर मांगै छी निरमल काया, चारिम मांगै छी रूप हम आनन्दे रहबैयो। आ बहुत बहुत धन्यवाद सम्पूर्ण दीदी सबके देबऽ चाहबनि जे अखन कार्यक्रम चलि रहल ई नोचा पोखरि पर सखी बहिनपा द्वारा जे पूरी झाँकीके रूपमे देखाओल जा रहल अछि जे कोन प्रकारे जे ई जितिया पाबनि जे सबसँ अटूट पाबनि जे छै से ई पाबनि कोना मनाओल जाइ छै। तऽ एहिठामके जे आब विशेष ई सब रखने छथिन कार्यक्रम से सब अपने सबके देखाबऽके प्रयास करब जे पूरी विधि विधान के साथ जे छै से ई सब ई कार्यक्रममे प्रस्तुत भेल छथिन। हरेक किछु ओहिमे जतेक पाबनिमे चढ़ैत बढ़ैत अछि सम्पूर्ण देखाबऽके प्रयास ई सब कऽ रहल छथिन। तऽ ओहि तरफ लऽ जाइ छी अपने सबके। तहिना हमरा सबके बीचमे पूनम जी छथिन, हुनकासँ बातचीत करब। ई एकदम कविता तऽ हिनकर अहाँ सब सुनैते रहै छी जे एकदम कोनो छोट मोट कवि नहि, बहुत पैघ कवि छथिन, राजनीतिक क्षेत्रमे सेहो सक्रिय छथिन। अगर मिथिलाके बात अगर करे तऽ मिथिलाके अपन कल्चर देखाबऽमे कखनो कतबो राजनीतिकमे अबै छथिन तऽ ओहिमे पाछाँ नहि हटै छथिन। हिनका सबके धन्यवाद देबऽ चाहबनि जे अपना कल्चरके उजागर केने छथिन। पूनम जी, अपनेके स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद चांदनी, अहाँ सब एलहुँ ताहिके लेल सेहो, आ हमर सबके बात, हमर सबके जे परम्परा अइ, संस्कृति अइ, तकरा अहाँ सब देश विदेशमे पहुँचबै छियै अहाँ तऽ हमसब जी से हमरा सबके अथी अइ। आ बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आ हमर बातो राखऽके मौका देलहुँ आ अहाँ एलहुँ ताहिके लेल सेहो। जे देख रहल छी जे एकदम एहिमे एकदम दही छै, सब किछु जेना मिथिलामे भऽ रहल छै ओहि प्रकार अपने सब एकटा झाँकी जकाँ प्रस्तुत केने छै। हम चाहब जे अपने जे छोटमे जे ई एकर कथा होइ छै कहाँ, तऽ हम चाहै छी कि अपने सुना दी। कथा लम्बा छै आ दू दू पक्ष छै। एकटा जे जीमूत वाहनके जन्म केना भेलनि आ ई व्रत किया मनायल जाइ छै, आ एकटा जे ओ कथा सुनि कऽ एकटा जानवर कहऽ पड़लै, चील पक्षी आ जानवर सियार, ओ दुनू जे सुनलखिन तखन ओहो सब व्रत केलखिन आ तकर बाद मृत्यु भुवनमे सब करै छै। तऽ दूटा कथा छै, लम्बा छै, हम संक्षेपमे सुना रहल छी। जे जीमूत वाहन सूर्यके पुत्र रहथिन आ ओ अपना समाजके कल्याणके लेल हुनका जन्मे भेल रहनि, आ ओ नहि बुझैत रहथिन जे हमर पिता सूर्य भगवान छथि। लेकिन एक दिन सूर्य भगवान आबि कऽ अपन विस्तारसँ जे अहीं हमर पुत्र छी से सुनेलखिन, अहाँ जे समाजके कल्याण करब, देशके कल्याण करब, ताहि लए अहाँके जन्म भेल। आ भेलै जे ओहि गाँवमे एकटा गरुड़ रहथिन आयल आ बहुत मात्रामे एके दिनमे 10-10 आदमीके से भोजन कऽ लेथिन। तऽ गाँव समाज से ओकरा निर्णय केलकै जे अहाँ एहि तरहके नहि करू, एक एकटा आदमीके हमसब भोजन देब, अहाँ एक दिनके ख्याल करू। तखन प्रत्येक बालकके एक दिनमे जे हुनका गरुड़ लग जाय आओर भोजन कऽ लेथिन आ ओहि घरमे कन्ना रोहट होइ। लेकिन ई परम्परा चलैत रहलै आ जाहि दिन जीमूत वाहनके बारी अयलनि, हुनकर भेलनि, तऽ ओ गेलखिन एकदम निर्भीक भऽ कऽ, निडर भऽ कऽ गरुड़के कहलखिन जे लिअ गरुड़ महाराज, हमर दहिना अंग खा लिअ। फेरो कहलखिन, लिअ गरुड़ महाराज, हमर बामा अंग खा लिअ। हुनका आश्चर्य लगलनि गरुड़के जे सब बच्चा अबै छै तऽ कनैया, भीख मांगैया जे हमरा छोड़ि दिअ, हमरा नहि खाउ, ई कोन ई अभूतपूर्व बच्चा छै जे हमरा ई कहैया जे एना खा लिअ। तऽ कहलखिन, अहाँ के छी? तऽ कहलखिन जे हम जीमूत वाहन छी, हमरा हमर जीमूत वाहन नाम अइ, हम एहि गाँवके छी। तऽ कहलखिन जे अहाँ एते आश्चर्यजनक रूपसँ अहाँ तऽ देवलोक बुझाइ छी। तऽ हँ, हम सूर्य पुत्र छी। कहलखिन जे हम बहुत प्रसन्न भेलहुँ हँ से अहाँके से हम वर मांगू, अहाँ की मांगब? तऽ कहलखिन, की वर मांगब, हमर तऽ गाँवके मानि लिअ अहाँ आयल छी, अहाँ अहीँके महान पुरुष बुझै छी, से अहाँ की करू, हमरा वरदान देब ई चाहै छी। तऽ सबसँ पहिने जतेक बच्चाके अहाँ खा गेल छी ने तकरा जीवित कऽ दियै। आ तकर बाद कहलखिन, दोसरो वर मांगू। हुनका 3टा वरदान कहलखिन मांगल। तऽ कहलखिन जे दोसर वरदान ई जे दिअ। ओ कहलखिन जे अच्छा हेतै, ई हम कऽ देब। तकर बाद कहलखिन जे एकटा आरो वरदान कहलखिन जे आइसँ, कहलखिन गरुड़ जी कहलखिन जे आइसँ अहाँके नामसँ अष्टमी तिथिके ओ बात भेल रहै से अष्टमी तिथिके जते लोक, जते महिला ई व्रत करती तिनका सबके दीर्घायु संतान रहतनि आ हुनका सामनेमे ओ पुत्र जे छै से मृत्यु वरण नहि करत, ओ जीवित रहतै। तैँ ई बहुत बड़का व्रत छै। अहाँ सबके कहबै जे करऽ लए आ सबके कहबनि जे आइसँ व्रत करऽ लए, हुनकर सब बच्चा जीवित भऽ जेतनि आ हम हुनका जीवित करबै। आ तकर तही दिनसँ जीवित पुत्र माने पुत्रिका नाम हुनका पड़लनि आ जीमूत वाहनके नामसँ अष्टमी तिथिमे व्रत कयल जाइ छै। आ ओहि गाँवमे ओ गेलथि स्वर्गमे गरुड़ आ अमृत आनि कऽ सब बच्चा पर छीट देलखिन, सब बच्चा जी गेलै। आ तकर बाद जे ई महाभारतके लड़ाइ समयमे जखन अभिमन्यु मरि गेलै तऽ ओ वंश तऽ नाश भऽ जैतै। उत्तराके गर्भमे जे बच्चा रहै तकरा जे कहैत सुनबैत रहथिन इहे कहानी गरुड़के आ जीमूत वाहनके कहानी सुनबैत रहथिन जे अहाँ जीवित पुत्रका व्रत करू, अहाँके दीर्घायु संतान रहत आ ई जे छै पांडव वंश से निरंतर चलैत रहतै। तऽ ओ व्रत करऽ ला ओ कथा जे सुनलखिन ने तऽ एकटा चील आ सियार ओ कथा सुनि लेलखिन, कहलकै सखी हमहूँ सब ई व्रत करब। तऽ एकटा जानवर भऽ कऽ पक्षी भऽ कऽ ओ व्रत केलक जाकऽ ओहे कथा सुनि कऽ। आ जहिना जहिना उत्तराके कहल गेल रहै पंडित जे अहाँ एना करब, अहाँ ओकरी लऽ कऽ पारण करब, अहाँ दूध पी कऽ पारण करब, तऽ सियारो ओहिना केलखिन ओही रूपसँ। लेकिन पक्षी जे रहथिन ने ओ चील, से ओ चिल्हीके भूख लगलनि, ओ जाकऽ ओ की केलखिन जे नहि चिल्ही व्रत केलखिन धोखा भऽ सियार जाकऽ शमशान घाटमे जाकऽ ओ मरल मुर्दाके मांस खा कऽ लेलखिन। तऽ ओ पूर्व माने आबऽ वाला जन्ममे चिल्ली भेलखिन राजाके बेटी आ ई मंत्रीके बेटी भेलखिन। हुनकर जते पुत्र होइन 7टा पुत्र भेलनि चिल्लीके से जीवित रहि गेलै। हिनकर सब बच्चा मरि जाय तऽ ओ पुछलखिन एक दिन जे तोहर बच्चा किया जीवित रहतौ, तऽ ओ पूर्व जन्मके कहानी कहलखिन जे हमर बच्चा एहि लए जीवैया जे हम जीवित पुत्र का व्रत केलहुँ आ तू व्रत भंग कऽ लेलही तऽ तोहर मरि जाइ छौ, तू आइसँ व्रत शुरू कर। आ तकर बाद तऽ ओ व्रत शुरू केलथि, हुनकर बच्चा जीलै। आ कालान्तरमे आब मिथिलाञ्चल भरिमे जते महिला अइ से व्रत करैया, सब संतानके दीर्घायुके लेल, सबके उज्जवल भविष्यके लेल, सुखमय जीवनके लेल आ सभक बच्चा देश विशेषमे जते बच्चा अइ सबके जे जीवित रहल है व्रत करैया। आ हमसब ओहे विधान रूपमे हमसब अपना संततिके संतानके जे तू सब एहि तरहके व्रत करिहे झाँकीके रूपमे देखबै छी। जी बहुत बहुत धन्यवाद। ई छलै तऽ पूनम जी, हिनका से बातचीत केलहुँ हम। आ वास्तवमे कहल जाय तऽ चूल्हो सियारो के कथा छल। ई चूल्हो सियारो के जे अपना अपना संतान के लेल ई पाबनि कऽ आयल छथि, तऽ ताहि दुआरे आइ मानव रूपमे जे ई सब गोटा अपना संतानके रक्षाके हेतु, हुनका स्वास्थ्य हेतु, हुनका जीवन के लेल जे छै से ई व्रत कयल जाइ छै। एकदम धूमधामके साथ जे छै से मिथिलामे ई पाबनि जे छै से 3 दिवसीय रहै, एकदम धूमधामके साथ करै छथिन। आ हमसब अखन जे छै से ई जितिया विशेष लऽ कऽ बनले रहब। आ ओना तऽ अखन कहै तऽ पूरे मिथिलामे अखन पाबनि पाबनि आबि चुकल अइ, मिथिला धनी छै पाबनिके, तऽ हमसब बनल रहब। अखनके लेल जे छै से हम ई टीवी टुडे के स्पेशल जितिया रिपोर्टसँ विदा लेबऽके प्रयास करब सहकर्मी संग। नमस्कार।